Welcome back to YouTube channel निशाघर। निशाघरमे अहाँ सबके स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, तऽ हमहूँ ठीक छी। तऽ हैप्पी दिवाली, अहाँ सबके दिवालीके बहुत बहुत शुभकामना अछि। तऽ आइ दिवालीके दिन छी, तखन 4 बाजि रहल यऽ, तखन तैयारी शुरू भऽ गेल छै खानाके। तऽ हम खाना बना रहल छी। तऽ आइ दिवालीके दिन बहुत रङ्गके चीज बनबैत होथिन, बहुत आदमी सब, बहुत चीज बनैया। तऽ हम बेसी तऽ नहि बना रहल छी, किछु किछु। तऽ आइ खीर पूरी हम सेहो बनबै छी। तऽ लक्ष्मी जीके चढ़ावल ओ दालिवला भरल, तऽ से खीर बनि गेल छै, पूरी बनाबऽके बाकी छै आओर बड़ी सब सेहो बनबै छी। तऽ हमर वीडियोमे कंटिन्यू रहू, देखाबै छी की सब बना रहल छी। आओर रंगोली सेहो हम बना लेने छी, आओर जगह बनाबैला बाकी यऽ। तऽ लेकिन अखन घरके तऽ अखन काम पूरा कम्प्लीट नहि भेल छै, अङ्गना सबके तऽ नहि भेलैया, तखन सब उधरा भांग छै, तऽ समय कम होबऽके कारण तखन काम कम्प्लीट नहि भेल छै। लेकिन जतऽ भेल छै कनि, तऽ हम रंगोली बनेने छी आओर छत पर सेहो बनायब। अखन नहि बनेने छी, अखन नीचामे बनेलियै, ओ खानो बना रहल छै रंगोली, तऽ कनि दिक्कत भऽ रहल छै, तऽ ताहि दुआरे। तऽ रंगोली एक जगह बनि गेल छै। तऽ हम वीडियोमे कंटिन्यू रहू, देखबै छी आओर खानोमे की सब बनि रहल छै सेहो देखबै छी। दालिके, चना दालिके आओर एम्हर खीर बनि गेल यऽ भगवानके भोग लगावला। एम्हर तरुआ सब काटिके रेडी यऽ, कोबी, आलू, केरा, परोड़ आओर बैगनके। आओर एम्हर दालि पीसके सेहो रेडी यऽ दालि पूरीके लागी। आटा सेहो सानिके रेडी कऽ लेने छी। आओर एम्हर तरकारी आलू कोबी। देख सकै छियै हम रंगोली बनेली अंगना में। तैयार भऽ कऽ बैसल है ने करऽ लागी। ई तऽ ई नया रूम के लेटरिन और ई सीढ़ी में एतहो हम रंगोली बनेने छलियै, बौआ सब मिटा देलक। आओर ई घरमे अखन अखन देख सकै छियै काम नहि भेल यऽ कम्प्लीट, किछु किछु बाकी छै। तऽ पतिदेव फोटो सब लगा देलखिन यऽ आओर सोफा लऽ आयल छी। आओर मन्दिर बस इम्हर मन्दिर सेहो लऽ आयल छी। आओर एम्हर ई पूजाके सब चीज ओरियेने छी। पतिदेव स्वास्तिक बना देने छथिन। अखन देख सकै छियै घरके काम सब भेल नहि यऽ, तब ओ शिफ्ट भऽ जायत। तऽ एम्हर सब सामान ओरिया लेने छी। तऽ आब हम लक्ष्मी जीके पूजा करै लए बैसब। फाइनली साँझ राति भऽ गेल, तब तैयार भऽ चुकल छी लक्ष्मी पूजा करके लागी। तऽ रेडी भऽ चुकल छी। तऽ कमेंट करके कहब केहन लगै छी। तऽ बीचमे हम वीडियो नहि शूट कर सकली, बहुत ज़्यादा काम होबऽके कारण। जानबे करै छियै आइ लक्ष्मी पूजाके दिन कते काम रहै छै, तऽ वीडियो नहि शूट कर सकली। आओर कैमरो पकड़ऽवला बौओके कनि आइ दिवालीके दिन बौआ सब फटका फोड़ऽमे ई सबमे बिजी रहै। तऽ देखबै छी हम केहन लागि रहल छी। हमर फाइनल लुक देख सकै छी। कैमरा नहि पकड़ऽवला होबऽके कारण आईनामे देखा रहल छी। तऽ बाबू एम्हर दीप सब सेहो बारि देने छी। साँझ भऽ चुकल यऽ, तऽ ई दीप बारि देने छी। तऽ नया घरमे हम लक्ष्मी पूजा करे जा रहल छी। एखन तऽ पूरा रेडी नहि भेल छै। हैप्पी दिवाली कऽ पहिने एम्हर एम्हर हैप्पी दिवाली। ओना वीडियोमे कंटिन्यू रहू, अपन देखबै छी पूजाके केना की होइ छै। हैप्पी खाना दिवाली। से सब बनि आज गेल। हैप्पी दिवाली। हाँ। आज हैप्पी दिवाली। आज हैप्पी दिवाली है नहीं, काल्हि छी दिवाली। नहीं, तुम और वाली बुझा देना। नहीं, गंदा बात आइए छी बेटा। सामान सब तऽ नया घर अखन जस्ट भगवानके पूजा करब, तऽ देखबै छी वीडियोमे, कंटिन्यू रहू। और हम खीर आ पूरी कली चढ़ाबै छी से छी। और ई चानीवला लक्ष्मी गणेश और सोहागके सामान सेहो चढ़ाबै छी लक्ष्मी जी ला, सेहो चढ़ा रहल छी। आब हम पूजा करै छी आ दीप सब लेसै छी। ये तो ला दो ना। जीके मतलब पूजा कऽ लेली, फूल माला चढ़ा देने छी। तऽ आब लक्ष्मी जीके पाठ करत, कथा पतिदेव पढ़थिन। तऽ देख सकै छी पूजा कऽ लेलियै, तब कथा सुनब आओर पाठ करथिन, लक्ष्मी चालीसा पढ़थिन। तखन लक्ष्मी जीके आरती, पूजा पाठ खतम भऽ गेल, तब लक्ष्मी जीके आरती शुरू कऽ रहल छी। देख सकै छी लक्ष्मी जीके आरती कऽ रहल छी दुनू आदमी। तऽ पतिदेव बड़ी फास्ट फास्ट पढ़ि रहल छथिन, बहुत लेट भऽ गेल छै। तऽ ओना तऽ आइ लक्ष्मी पूजा लेटेसँ होइ छै। आओर हम धनतेरसके दिन धन पोटली नहि बनेने छली, तऽ आइ लक्ष्मी पूजाके दिन बनाके, जे मतलब लक्ष्मी पूजा दिन बनबै छथिन कते आदमी आ कते आदमी धनतेरसो दिन, हम धनतेरस दिन नहि बनेने छली, तऽ आइ लक्ष्मी पूजाके दिन हम ओ धन पोटली धनिया सब जे दऽ कऽ, चकरी सब दऽ कऽ जे बनबैए, तऽ ओ आरती कयलाके बाद ओ बनाके हम लऽ कऽ अपने राखब, कियाकि ओहि दिन नहि बनेने छली। भऽ गेल खतम, तब पतिदेव हुक्का लोली। पूजा खतम भऽ गेल, सब घरमे आरती सब देखाके तकर बाद ई देखै छियै ई ओ कर रहल छथिन पतिदेव। आओर हम धन पोटली बनेलहुँ तऽ बौआ वीडियो नहि शूट कर सकली। देख सकै छियै सब घरमे देखा रहल छथिन। दरिद्र बाहर, एहिमे फकरा जे पड़ै छै, धन लक्ष्मी घर आ दरिद्र बाहर जो, से करि रहल छथिन पतिदेव। तऽ बहुत जगह संठीके रहल एम्हर, लेकिन संठीके नहि रहै छै, कपड़ामे तारके बनल रहल। देखै छियै सब घरमे पतिदेव देखा रहल छथिन, तकर बाद बाहर लऽ जेथिन। नहि नहि नहि, फेर नहि भाजू, बहुत धधरा लागि गेल छै, बहुत तेल दऽ देलियै। भाग भाग। ओमे गाड़ी ताड़ी जे छोड़ एकेटा लेबो के रहे ने। जाओ गुल्ली, जाओ। कहै छी देखै छी पतिदेव रंगोली बनेलखिन। शुभ लाभ, शुभ दीपावली। यौ आधा आधा देखबे नहि करै छै कैमरामे पूरा। तऽ छत पर फटका फोड़के जाइ तऽ छत पर नहि फोड़ली तू फटका फोड़ैत फोड़ैत? एना करके करै छलै कि सीधा उड़ि कऽ उतारि गेलै। छत के छी लेकिन हमसब छत पर एलियै फोटो शूट करऽ के लागी। नहि देख सकै छी किचन के हाल अखन खराब यऽ। तऽ आब सबके खाना लगाबऽ जा रहल छी। हमे देखू तऽ भात, खीर, बड़ी और आलू कोबी के सब्जी और एम्हर तरुआ सब बनल यऽ, पूरी सेहो बनल यऽ। तऽ हम सबके परसि रहल छी। तऽ ई ब्लॉगके बेसी नम्बर नहि कऽ कऽ खत्म करै छी। Bye bye. Lakshmi मैया मेरे घर में आ जाइए, लक्ष्मी मैया मेरे घर में।